कहौं एकटा ब्राह्मण भिक्षाटन नित्य प्रति करै छलाह। हुनका एतबे होइन जे बस राति दिन भोजन कए लेथिन, किछु नहि बचनि। राजा भोज सवा मोनके सोना दान करैत रहथिन। ब्राह्मणी कहलखिन ब्राह्मणके जे नित्य प्रति जे भिक्षा कए कऽ आबै छी, ओहिसँ तऽ बस दुनू साँझ भोजन भए जाइए, किछु नहि बचैए। ताहि दुआरे राजा भोज सवा मोन सोना दै छथिन, हुनका दरबार जाउ। ओ जे सवा मोन सोना देता तऽ ई भिक्षाटन केनाइ गरीबी अहाँके दूर भए जायत। राजा भोज प्रात भेने स्नान कए कऽ राजा भोजके दरबारमे ब्राह्मण पहुँच गेला। राजा भोज की केलखिन तऽ हुनकर नौकर जे रहनि से 10 सेर पानि कठौतमे के देलकनि पएर हाथ धोइ लए। ब्राह्मण शुद्ध छलाह, महाआत्माके शुद्ध छलथि। ब्राह्मण कहलखिन जे हमरा पत्नी कहलथि जे सवा मन सोना दै छथिन, हमरा तऽ ई 10 सेर पानि देलथि हँ कठौतमे के लए कऽ। ब्राह्मण घुरिके सीधे गामपर चलि अयला। ब्राह्मणी कहलकनि की भेल? एह, अहाँ कहलहुँ जे सवा मन सोना राजा भोज दान करै छथिन, अहाँके देता, गरीबी दूर भए जायत, से ओ तऽ हमरा 10 सेर कठौतमे के पानि लए कऽ देलथि, तैँ हम आपस चलि एलहुँ घरपर। ब्राह्मणी बहुत दिमागके तेज रहथिन। कहलखिन ठीक छै, काल्हि दुनू गोटा सङ्गे चलू तऽ साथे हमहूँ जायब। आओर ब्राह्मणी की केलथि तऽ 5 किलोके एकटा पत्थर लए कऽ कपड़ासँ झाँपि लेलथि आ राजा भोज पूजापर बैसल रहथिन, हुनका आगूमे के ओ पत्थर राखि देलखिन। कहलखिन जे राजा भोज जहन पूजापर से ध्यान टुटलनि तऽ देखलखिन आगूमे ई पत्थर राखल। कहलखिन ई पत्थर किया अहाँ रखलहुँ? ब्राह्मणी कल जोड़िके जवाब देलकै जे सरकार, काल्हि खन हमर ब्राह्मण अयला, अहाँ सवा मोन नित्य प्रति सोना दान करै छी, दान लै लए, तऽ अहाँ 10 सेर कठौतमे पानि देलियै, तैँ ई पत्थर आनिकऽ अहूँके आगूमे कऽ हम राखि देलहुँ। इएह कए कऽ ने अहाँ देलियनि। अहीं वंशके अगस्त मुनि रहथि ब्राह्मण जे समुद्र सोखि गेल रहथि, तिनके सन्तान छी, तऽ अहाँ 10 सेर कठौतमे पानि सोखि जाउ तऽ हम अहाँके सवा मन सोना देब। तऽ अहीँके कुल वंशमे रामचन्द्र जी रहथिन, राजा दशरथके लड़का, जे जनकपुर जाइत कालमे गौतम मुनिके श्रापसँ अहिल्या पत्थर रहै, तकरा चरणके धूरा लगा कऽ नारी बना देलखिन। तऽ ओहि वंशके अहूँ राजपूत क्षत्री छी, तऽ एहि पत्थलके छुबि कऽ कमसँ कम कठपुतरियोके बच्चा बना दियौ तऽ बुझबै जे ब्राह्मणमे नहि छै शक्ति या अपनेमे शक्ति छै, तैँ हम सरकारी पत्थर लए कऽ अयलहुँ। राजा भोज पयर पर खसि पड़लखिन ब्राह्मण ब्राह्मणीके आओर हुनका सब कपड़ाके साथ सवा मन सोना दान देलखिन। ब्राह्मण लए कऽ अपना घर अयला।